आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमरा लोकनि अखन आमोसो के पोथी के अध्ययन में लागल छी। ई तऽ अहाँक मालूम हैत। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के अर्थात आमोसो के पोथी के 5 अध्याय के 13 पद से लऽ कऽ 27 पद धरि देखब। तहन आउ आजुक अध्ययनक आरंभ हमरा सब एहि पोथी के 13 पदक पढ़ि कऽ आरंभ करैत छी आर यह बात एहि कथाक सार्वजनिक कऽ दैत अछि। आउ अब हमरा संगे एहि पदक देखब। कने हमरा संगे अहूँ पवित्र पोथी बाइबिल के खोलि लिअ। एहि दुआरे एहन मौका पर बुद्धियार मोन रहैत अछि, किएक तऽ काल बड बुरा अछि। आमोसक पोथी 5 अध्याय आ तकर 13 पद एहि बातक ओ घोषणा कह रहल अछि। दोसर शब्द में ओहि काल में लोक एहि बातक जानैत छलाह जे हुनका न्याय बड मिलऽवला छनि, अर्थात हुनका संगे न्याय कयल जेतनि। लोक विशेष कऽ कऽ जतेक भला लोक छलाह हुनका एहि बातक चुपचाप रहि कऽ सहै में बड नीक लागैत रहनि। एक विद्वानों के मत एहि तरह के छनि। यह बात ओहि काल में नीक लोकक चुपचाप रहैत छलाह आ जँ ओ विरोध करैत छलाह तहन ई बात नहि होइत रहैक। आ ओहि काल में लोक न्यायक उपेक्षा राजा सँ उम्मीद राखैत छलाह। आजुक युगक समस्या तऽ यैह थिक जे लोक प्रेसक स्वतंत्रताक कथा करैत छथि, अर्थात धर्मक स्वतंत्रताक कथा करैत छथि आ एहि तरह बाजि कऽ सब तरहक स्वतंत्रताक कथा कऽ कऽ लोकक मनक भरमाबैत रहैत छथिन। एहि तरहक लोक आजुक युगमे, जाहि युगमे हमरा लोकनि छी, संख्यात्मक रूपे हुनक बढ़ोतरी भऽ रहल छनि। आजुक युगक जतेक एहन काज करऽवला लोक छथि, अर्थात संचार माध्यम, एहि बातक लऽ कऽ लोकक मनोके एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। वएह वास्तविक काज जे थिक, जे समाजक प्रेम बढ़ैक, तकरा प्रति आजुक संचार माध्यम बहुत बेसी प्रेरक काज नहि कऽ रहल छथि। हम ई नहि कहब कि जे सब केओ कऽ रहल छथि, मुदा बहुत लोक ई काज नहि कऽ रहल छथि। मुदा विशेष लोकके इएह काज करबाक चाही, जाहि कारणे समाजमे शान्ति आ संरचना नीक रहैक। इएह सत्य अछि जे आजुक युगक बड्ड कटु सत्य अछि। लोक टाकाक बिनु लोकक किछु नहि बता सकैत छथि। आ जहन अहाँ बाजि सकलहुँ हँ जे मनुख अपन कथाक बड़ संरचनात्मक दृष्टिकोणसँ एहि बातक कहैत छथि, तहन कालक बात आमोसक कालमे इसराइल लोकक बीचमे यह तरह कथा आबि गेल छलैक। बुराइक नहि मुदा भलाइके खोज करियौक, जाहिसँ अहाँ जीवित रहू। आर एहि तरह अहाँक कथनक अनुसार अर्थात सनातनक परमेश्वर, सेनाक परमेश्वर यहोवा अहाँक संगे रहैत। आमोसक पोथी 5 अध्याय तकर 14 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम एक बेर आर परमेश्वर इसराइलीके अपन लोकमे घुरि कऽ अनबाक इच्छा राखि रहल छथि, अर्थात हुनकासँ निवेदन कऽ रहल छथि कि अहाँ घुरि कऽ हमरा लगमे चलि आउ। बुराइसँ बैर आर भलाइसँ प्रीति राखू। ध्यान दियौ, बुराइसँ बैर आर भलाइसँ प्रीति राखू। फाटकमे न्यायक स्थिर करियौक। कदाचित यूसुफक बचल लोकक ऊपर सेनाक परमेश्वर यहोवाक अनुग्रह करथि। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी 5 अध्याय आ तकर 15 पदमे देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ देख कऽ, अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हमरा सभक दिनमे जे किछु महान आ पैघ आ धनिक छथि, जे महान बातक कहल जाइत छथि, मुदा एहि तरहक महान कथा अछि ओ अपन अभिव्यक्तिक अछि। आर इएह पद जे अपन बातक कहल जाइत अछि प्रभुक महिमामे अपन आज्ञानुसार ओहि बातक बजौनिहार तथ्यमे एहिठाम लऽ कऽ अनैत छथि जे मनुखके पापसँ अलग कऽ दैत अछि। परमेश्वर कहैत छथि जे बुराइक नहि देखियौक आ नीक बातसँ प्रेम करियौक आ फाटकक अन्दरमे न्याय करियौक, अर्थात न्यायके सीमानाके नहि नांघियौक, किएक तऽ लोग न्यायके सीमानाके नांघैत छथि। एहि द्वारा समाजमे जे शान्ति आ परमेश्वरके अनुग्रहके आवश्यकता थिक लोकके नहि भेटाइत छनि। आर सेनाके परमेश्वर यहोवा यूसुफक संतानक संगे बनल रहिक। दोसर शब्दमे आमोस कहैत छथि जे ई बड मीठ मौका अछि, मुदा ई एहि बातक कहैत छथि जे अहाँक लगमे एखनो एकटा आशा अछि। आर अब आमोस दोसर प्रक्षेत्रक विषयमे गप करऽ जा रहल छथि जे चेतौनी दऽ रहल अछि जे परमेश्वरक न्याय अहूँक संगे हैत आ यह परमेश्वरक दिन अछि, अर्थात प्रभुक दिन। अर्थात एहि बातक प्रभुक दिन कहल जाइत अछि। यहोवाक भय माननाइ लोकक लेल बड़ जरूरी थिक। एतद सेनाक परमेश्वर प्रभु यहोवा एना कहैत छथि, सब चौराहा पर रोना पिटनाइ होइत और समस्त गली में लोक हाय हाय करता। ओ किसानक सेहो विलाप करनाइ आर शोक मनेबाक वाला शोक हमरा सभक लेल यह बात आगाँ चलि जायत। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 16 पदमे। पोथी खोलि कऽ राखने रहब आ हमरा संगे देखियौ पद 17 के। आर दाखक समस्त बारीमे रोनाइ पिटनाइ हैत, किएक तऽ हम अहाँक मध्य दऽ कऽ निकालब, यहोवाके मानी छनि। एहिठाम परमेश्वर बाजि रहल छथि कि परमेश्वरक सान्निध्यमे अहाँ स्वयंके मजबूत करियौक, एतद अहाँक मोन एहि तरह आगाँ जायत। किएक तऽ परमेश्वर एहि बातक जानैत छलाह जे आमोस पापक स्वीकार नहि करताह, आर ओ अब एहि बातक कहैत छथि जे हुनक न्याय होमऽवला अछि। आ ओ एहि बातक कहैत छथि जे प्रभु परमेश्वरक महिमा आ न्याय होमऽवला अछि। इसराइलीक ऊपर परमेश्वरक न्याय होमऽवला अछि आ एहि सभक ऊपर मृत्युक दंड अर्थात मृत्युक दंक आबि जेतैक आ सब केओ दुख उठौताह आ सब केओ अपन मृत्युक दुख भोग कऽ एहि संसारसँ विदा हेता। मृत्युक दुख समस्त मनुख जातिके एक दिन ने एक दिन भोगबाक छनि। एतद एहिठाम आमोस सावधान कऽ रहल छथि कि अपन यहोवाक बात मानियौक आ बुराइके छोड़ि दियौक आ नीक काजक लेल स्वयंके आगाँ दऽ दियौक, अर्थात आगाँ कऽ दियौक। हाय अहाँक ऊपर जे यहोवाक दिनक अभिलाषा करैत छी, यहोवाक दिन अहाँक की काजक? ओ तऽ इजोतक नहि मुदा अन्हारक हैत। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 18 पदमे देखैत छी। बहुत लोग जे आत्मिक छथि ओ चाहैत छथि जे प्रभुक दिन आबैक। आमोस एहि बातक एकटा धार्मिक विधामे कहै छथिन। ई तऽ ओ इच्छा अछि जे प्रभुक दिनक पूरा होयबाक विषयमे कहैत अछि। हँ, जे केओ आत्मिक छथि हुनका सभक तऽ ई नीक बात छनि, अर्थात एहि बातक चिन्ता रहैत छनि, मुदा ई बात सबठाम सम्भावित नहि थिक। मुदा आम लोकक लेल एहि बातक कोनो आधार सेहो नहि थिक। आमोस एहिठाम प्रभुक दिनक अभिव्यक्ति के विषय में बाजि रहल छथि। योएल तऽ प्रभुक दिनक बड स्पष्टताक बखान कयने छलाह। हमरा लोकनि योएलक पोथी के अध्ययनक काल में एहि बातक बहुत विस्तार सँ सीखने छलहुँ हैं कि यहोवाक दिन की थिक, प्रभुक दिन की थिक जे आबऽवला अछि। योएल एकमात्र एहन भविष्यवक्ता छथि, अर्थात प्रभुक दिस सँ एकमात्र एहन बजनिहार नियुक्त कयल गेल छथि जे एहि बातक बड स्पष्टताक साथ बखान कयने छथि। प्रभुक दिनक अपन भविष्यवाणी में ओ शामिल कयने छथि आ समस्त भविष्यवक्ता सब तकरा बाद हुनका पाछाँ में पड़ि गेल छलाह। अर्थात योएलक बाद समस्त भविष्यवक्ता सब, अर्थात समस्त प्रभुक दिस सँ नियुक्त बजनिहार सब प्रभुक दिनक भविष्यवाणी करनाइ आरम्भ कऽ देने छलाह। बहुत लोक सोचैत छथि जे प्रभुक दिन सहस्राब्दीक राजाक दिस सँ इशारा करैत अछि। दोसर गप में बहुत लोग ई सोचैत छथि कि प्रभुक दिन सहस्राब्दी के राजक दिस इशारा करैत अछि। आर हमर आरंभिक शिक्षा में एहि बातक बढ़ावल गेल छल। एहिठाम प्रभुक एकटा महान दास बाजि रहल छथिन कि हमरा आरंभिक शिक्षा में एहि बातक दिस बढ़ावल गेल छल। योएल एहि विषय पर बड़ सावधान छथि। आमोस सेहो एहि बातक लऽ कऽ बहुत सावधान छथि। प्रभुक दिन इजोक तक नहि, मुदा ई तऽ अन्हारक दिन हैत। प्रभुक दिनक न्यायक साथ आरम्भ हैत आर प्रभुक राजक दिन धरि ओ कहैत छथि। एतद हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक महिमा, प्रभुक कृपा, प्रभुक दया हुनका सभक जिंदगी में होइत रहैत छनि। जहन प्रभु यीशु मसीह एहिठाम आबि जेताह, अर्थात एहिठाम आबि कऽ अपन राजक स्थापना करतथि, तहन ओहि काल में एहि बातक लोक देखथिन। मुदा एहिसँ पहिने ई न्याय के दिन आरम्भ भऽ जेतैक। प्रभुक बहुत दास एहि बातक बुझैत छथि जे ओहि काल में इसराइली सब बड स्पष्ट नहि छलाह आ तैं ओ सब प्रभुक दिनक भविष्यवाणी के नहि बुझि सकलाह। मुदा ई बात कोनाक सत्य भऽ सकैछ आ लोक तहन अतेक कोनाक आत्मिक भऽ जेतैक, किएक तऽ ओहि कालमे तऽ लोक मूसाके व्यवस्थाके दऽ कऽ जा रहल छलाह, मुदा एहिके बादो ओ सब एम्हर ओम्हर करऽवला अर्थात आकारक पूजनमे सेहो लागल छलाह। दोसर गपमे ओ सब एहिमे लागि गेल रहैत, अर्थात आकारक पूजनमे, किएक तऽ ई बात हुनका सभक लेल मात्र एकटा धार्मिक विधि विधान छलनि। आ जेनाकि आजुक युगमे बहुत लोग कलिसिया जेबाक लेल, विश्वासी बनबाक लेल एकटा धार्मिक रीतिमे करैत छथि, अर्थात ओहि बातक अर्थात कलिसियाके गेनाइके एकटा धार्मिक विधि विधान बुझैत छथि। एहि विधि विधानक दऽ कऽ जे केओ नहि जाइत छथि हुनका लोग एम्हर ओम्हर वला लोक बाजि दै छथिन जे प्रभुक वचनक अनुसार उचित नहि थिक। एहि बातक माननाइ अहाँक ऊपर अछि आ नहि माननाइ सेहो अहाँक ऊपर अछि। पवित्र पोथी एहि बातमे, एहि सन्दर्भमे, एहि विषयमे बड स्पष्ट अछि। यैह तऽ प्रभुक कृपाक कारण अछि आ एहि विधि विधानक करनाइ कोनो खास बात नहि राखैत अछि। बहुत कलिसियाक सेवा जहन चलैत छथि तहन ई बात आँखि कऽ देखमे बड नीक लागैत अछि आ कोनाक लोक एहि नीक बातक लऽ कऽ आगाँ बढ़ैत छथि। कि अहाँक जिंदगी बदलि गेल अछि? की एहि बदलावमे अहाँ शामिल छी? आ केओ सहस्राब्दी और कोनो सहस्राब्दीके दिनक पूर्व कालक विषयमे कहैत छथि, मुदा परमेश्वर एहिठाम अपन कथाके बड स्पष्ट कऽ दैत छथिन। कि अहाँ चाहै छी जे परमेश्वर एहि कलिसियाके उठाबैक आर ओहि कलिसियाके नहि उठाबैक? की अहाँके विचार एहि तरहक अछि? एहि तरहक विचार जे केओ राखैत छथि ओ प्रभुक दास निश्चित रूपेण नहि छथिन। प्रभुक महान दास कहैत छथि कि बाइबिल जाहि कालमे हम महाविद्यालयमे पढ़ैत छलहुँ हेँ आर हम एकटा सहपाठीक संगे इब्रानियों के पोथीके अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ, तहन हमरा ई पोथी बड कठिन लागल छल। अर्थात एहि पोथीके भविष्यवाणीके बुझऽमे, एहि पोथीके गूढ़ बातक बुझैमे हमरा बड काल लागि गेल छल। मुदा हमरा पाठ तैयारी करबाक रहैक, अर्थात एहि विषय पर तैयारी करबाक छल। तैयारीके कथाके हम अहाँके बाजि रहलहुँ हेँ जे समस्त मनुखके तैयारी करबाक अछि परमेश्वरक लग जायके लेल। ओ स्वर्गक दिशक देखबाक बजलाह आ जँ प्रभु खाली रातिमे आबि सकैत छथि वा प्रयास करैत छथि तहन दिनमे आराधना करबाक की जरूरत। तरह तरहके बात लोकक मनमे आबै छनि जे कदाचित पवित्र पोथी बाइबिलक अनुसार उचित नहि थिक। तकरा बादमे की होइत इब्रानियोके पोथीके अध्ययन नहि करऽ चाहैत छी वा नहि करऽ चाहैत छलहुँ हँ कि एहि तरहक बात हमरा लगमे आयल, मुदा हम कहियो एहि तरहके प्रमाण पत्र वितरण दिवसमे नहि जायब, किएक तऽ ओहि कालमे ओहि पूर्वमे एहि बातक हम बिसरा सकलहुँ हेँ। हमर मित्रक ओहि समारोहक बाद हुनका विदा करबाक रहनि, विशेष मात्रामे हुनका ओहिठामसँ जयबाक रहनि। तहन सरंगक दिस देख कऽ ओ बजलाह, ओ कहला जे हमरासँ बहुत केओ सुनबाक खराब हालतसँ छलाह, मुदा परमेश्वर हुनका सम्हारि लेलखिन। एहिठामसँ जाय चाहैत छथि आमोस लोकक कहैत छथि, मुदा एहिठाम कहल जाइत जे बहुत लोक विधि विधानक मानि कऽ वा एहि बातक लऽ कऽ आगाँ जयबाक आवश्यकताके बुझैत छथि। मानियौ जँ केओ सिंहसँ भागैक तहन हुनका भालू मिलैक वा अथवा ओ घरमे जाकऽ दीवारक ऊपर हाथ टेकैक तऽ हुनका साँप डसैक। एहि बातक हमरा लोकनि आमोसक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 19 पदमे देखैत छी। आमोस एकटा बड व्यंग्यात्मक प्रचारक छलाह, जाहि बातक अहाँ पवित्र पोथीमे पाबि रहल छी आर वही चित्रशैलीमे भाषाके प्रयोग कऽ रहल छथि। ओहि धरती पर ओहि तरहक कहबाक प्रयोग सेहो कयलाह, अर्थात कयने छथि जे ओ अपन उदाहरण प्रकृतिसँ लैत छथिन आ आदमीसँ जंगलसँ जाकऽ ओहि बातक पाछाँ ओहि बातक बाजि रहल छथि कि मानि लियौ जँ अहाँ गेलहुँ, अहाँके सिंह भेटा गेल आ तकरा बाद हुनकासँ बचि गेलहुँ हेँ तऽ भालू भेटा गेल आ घरमे आबि कऽ जहन अहाँ ऊपर हाथ उठेलहुँ तऽ अहाँके साँप डसि लेलक। जहन ओ सिंहसँ बचबाक लेल भागि रहल छलाह तऽ आगाँसँ एकटा भालू आबि रहल छलनि। दोसर शब्दमे जँ अहाँ कहब जे परमेश्वर अहाँके कथाके सुनि कऽ आबि जेताह तहन ओ अपन कथाके बाजि रहल छलाह, मुदा अहाँके सपना पूरा नहि हैत। हँ, एहिठाम धरती पर जतऽ अहाँ वा हमरा लोकनि छी तकलीफ तऽ होबे टा करत, तकलीफ तऽ उठाबैए टा पड़त। ई तऽ वएह भेल जे अहाँ खोपड़ीमे रहि कऽ आ अनेरे ओम्हर ओम्हर देखै छी कि अहाँके लगमे अन्हर बिहाड़ि नहि आयत आओर अहाँके झोपड़ीके उल्टा कऽ ओहिठामसँ नहि जायत। मुदा परमेश्वर सब गोटेक न्याय करताह, एहिमे संदेह नहि थिक। ओ अपन हाथ बचेबाक लेल देवारक ऊपर उठाबैत छथि तहन हुनका ओहिठाम साँप डसि लैत छनि। एहि बातक एहिठाम ओ बाजि रहल छथि कि अहाँ परमेश्वरसँ बचि कऽ कतहु नहि भागि सकलहुँ हेँ। एकर स्पष्ट रूपेँ इएह अर्थ भेलैक। आमोस एहिठाम बड्ड साफ साफ बाजि रहल छथि जे हमरा सबके बड्ड सावधानीसँ एहिठाम अपन जिंदगी जीबाक अछि, अर्थात एहि धरती पर जे जिंदगी हमरा सबके एहिठाम परमेश्वर देने छथि एहि जिंदगीके महत्वके सेहो बुझबाक अछि कि परमेश्वर हमरा सबके एहिठाम जिंदगी किएक देने छथि। विश्वासी छी हमरा सब तऽ तहन एहि बातक आर बेसी गंभीरतासँ सिखबाक अछि। सब अपन अपन उद्धारक ऊपर शंका करबाक आवश्यकता नहि अछि। मसीह हमरा सभक पापक लेल बड कठिन दाम चुकौने छथि, मुदा एहि बातक लऽ कऽ बहुत लोग बड सामान्य आधार पर लऽ रहल छथि कि यहोवाक दिन इजोतक बदलामे अन्हारक नहि होइत। एहन घोर अन्हारक जाहिमे कनिको इजोत नहि हैत। एहि बातक अहाँ देख सकैत छी आमोसक पोथी तकर 5 अध्याय आर तकर 20 पदमे। प्रभुक दिन एकटा कालक लेल होइत आ यह बात आरंभ न्यायक कालक साथ आरंभ होइत। दोसर गपमे प्रभुक दिन न्यायक साथ आरंभ होइत आर ई काल घनघोर अन्हारक हैत। और न्याय तऽ एखनो आबैत अछि और ई बात न्यायक दिनसँ आर बेसी होइत और ई काल प्रभुक दिनमे शामिल होइत। प्रभुक दिन मसीहक दोसर आगमनक संगे जोड़ल जाइत अछि। प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि धरती पर दोसर आगमनक विषयमे कहैत छथि आर ओ एहि धरती पर 1000 बरखक लेल एहिठाम आबि कऽ अर्थात एहि धरती पर आबि कऽ अपन राजाके स्थापना करतथि। आब आगाँ हमरा सब 21 सँ 10 पद धरि एहि बातक देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हम अहाँके पबनीसँ घृणा करैत छी, हाँ तकरा हम तुच्छ बुझैत छी और अहाँक महासभासँ प्रसन्न नहि होइत छी, किएक तऽ नहि अहाँ हमरा लेल होम बलि वा अन्न बलि चढ़ाउ, हम तकरा ग्रहण नहि करब। और अहाँक पालक पशु सभक और मेल बलिक दिस ताकबो नहि करब। अपन गीतक शोरगुल हमरासँ दूर करियौक, हम अहाँक बिना सभक स्वरके श्रवण नहि करब। आमोसक पोथी 5 अध्याय तकर 21 पदसँ लऽ कऽ 23 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। हुनक विधि विधानक जाय दऽ कऽ ओ सब जाइत छलाह, ओ सबटा बात मिथ्या छल। प्रभुक लोकक चाही जे हुनका सभक काज और विश्वास बड सच्चा रहबाक अछि, जे वास्तविक रहबाक चाही। विश्वास नकली और लचीला नहि होयबाक चाही। विश्वास स्पष्ट, बड नीक आ बड स्पष्टता के साथ आगाँ जायवला रहबाक चाही। विश्वास तऽ प्रत्येक विश्वासी के परम बिंदु होयबाक चाही। विश्वासक कारणे धोखा देनाइ नहि होइ छै। बहुत लोक कहैत छै जे अहाँ जँ अहाँ विश्वास करैत छी तऽ एक तकर अर्थ भेल, अर्थात अहाँ धोखा खायब। अहाँके विश्वास आन्हर अछि। हमर मित्रवर, जँ अहाँके विश्वास आन्हर अछि तकरा बिसरा जाउ, किएक तऽ परमेश्वर तकरा स्वीकार नहि करताह। विश्वासक प्रभाव तऽ जिंदगीक ऊपर पड़बाक अछि आ तकर आवश्यकता सेहो अछि। बिनु विश्वासक काज तऽ मूलाक जकाँ अछि। याकूब कहैत छथि जे हमरा सभक बचेबाक गेलहुँ हेँ। दोसर गपमे याकूब बाजि रहल छथि जे हमरा सब बचाओल गेलहुँ हेँ, कारण अछि हमरा सभक विश्वास बड पक्का छल। ई सबटा बात बड महत्वपूर्ण अछि। जहन हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन में लागल छी तहन एहि बातक पढ़ि कऽ सीख कऽ अहाँ वा हम अपन जिंदगी के इजोत में जा सकलहुँ हेँ। आ ई इसराइली के सब विश्वासी के जिंदगी के नहि जी रहल छथि जे ओ सबटा आकारक पूजन में लागल छथि। एहिके बाद ओ सब मूसा के व्यवस्था के समस्त विधि विधान में लागल छथि। हमर तऽ इच्छा यैह अछि जे एहि सबटा कथाक कोनो स्थान नहि थिक, आ जँ हमरा सभक सेवामे विश्वास नहि अछि तहन एहि सबटा सेवाक कोनो महत्व सेहो नहि थिक। आ जँ लोक सब एहि बातक उद्देश्य दऽ कऽ ई सबटा बातक नहि बुझैत छथि, खाली बताबऽवला बातक बुझैत छथि, तहन अहाँ सोचैत छी जे परमेश्वर एहि बातक ग्रहण किएक नहि करताह। आ जँ ओ अहाँके कलिसियामे बड एम्हर ओम्हर करैत छथि तहन अहाँ अपन कलिसियाके खूब निश्चित रूपे आगाँ बढ़ेबाक प्रयास करियौक, जाहिसँ परमेश्वरक महिमाक अहाँ अपन कलिसियामे अपन आँखिसँ देख सकी। तहन अहाँ सोचैत छी जे हुनक विचारधारा केहन छनि, अर्थात केहन होइतनि। मुदा न्याय जलक धाराक जकाँ और धार्मिकता सर्वदा बहऽवला नदीक समान बहैत रहतैक। यैह हे इसराइली के घराना, की जंगल में 40 बरख धरि अहाँ हमरे लेल बलिदान आर अन्न बलि चढ़ौने छलहुँ हेँ? अहाँ तऽ अपन राजा के तम्बू आकारक पाठी के आर अपन देवता सभक तारा के ठोइत रहलहुँ हेँ, जकरा अहाँ स्वयं बनौने छलहुँ हेँ। आमोसक पोथी 5 अध्याय तकर 24 पद आ तकर 26 पद एहि बातक कहैत अछि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँके जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।